एकटा मुख्यमंत्री जी सर्वदलीय बैठक में उपस्थित रहथिन आ साथ में ओकरा मीडिया वाला सब सेहो उपस्थित। एकटा मीडिया वाला सवाल कऽ देलकै कि राज्य में शिक्षा व्यवस्था एकदम जैसे गुड़ गोबर भऽ रहल है। आ ई बात नहीं कि अपने देश के मीडिया बल्कि विदेश के मीडिया बीबीसी के न्यूज पर सेहो चलि रहल है कि जे अपना राज्य के शिक्षा व्यवस्था सबसे खराब हाल में जा रहल है। आ रहले बात शिक्षक भर्ती के, तो शिक्षक के बहुते पद खाली है आ सब बहाली के लेल जैसे आंदोलन करैया तो ओकरा पर डंटा चार्ज करबै छियै, ओकरा भर्ती नहीं कर रहल छियै, शिक्षा व्यवस्था पर किनको ध्यान नहीं दऽ रहल छियै, पर की कहना है अहाँके। तऽ मुख्यमंत्री जी जवाब दैत कहै छथि, देखियौ जहाँ तक जैसे अपना राज्य के बात है तो सब बदनाम करे पर लागल है, शिक्षा व्यवस्था में कोनो गड़बड़ी नहीं है। अहाँ सब देख सकै छियै जे कोरोना काल में सब स्कूल बंद रहे आ ताहिके बादो जे है से परीक्षा भेलै तऽ रिजल्ट में कोनो कमी एलै। एहि बात से की बुझाइ पड़ैया कि विद्यार्थी सब होशियार है, स्कूल भरोसे कोई बैठल नहीं रहे, ट्यूशन कोचिंग से पढ़िए ले है कि आ एहि चलते जैसे कतेक निजी आदमी के ट्यूशन पढ़ा कऽ कोचिंग चला कऽ चाहे प्राइवेट स्कूल चला कऽ सेहो रोजगार मिले है। ई कोनो खराब बात तऽ नहि भेलै। फेर एकटा संवाददाता पूछि दे, एकर मतलब अहाँ शिक्षा पर जे से ध्यान एको रत्ती नहि दऽ रहल छियै, नहि देबै? तऽ मुख्यमंत्री जी कहै छथि नहि एहन कोनो बात नहि है, हमरा पूरा ध्यान अछि जे से शिक्षा व्यवस्था पर, लेकिन असल बात ई है कि कनि जे से अखन पैसा कौड़ी के अभाव है कोष में, जेनाहिए पाइ औतै सब पर हमरा ध्यान है। सबसँ पहिले हम जे से जेल पर हमर ध्यान है। अहाँ सबके मालूमे हैत कि विगत किछु दिनसँ जे जतेक शराब पी कऽ पकड़ाइ है तऽ हम ऑर्डर दऽ देने छियै कि ओकरा पकड़ि कऽ जेलमे नहि लाउ, किएक तऽ जेल प्रशासन कहि रहल है कि हमरा राखऽके लेल जगह नहि है। तऽ हम कहि देने छियै कि जुर्माना लऽ कऽ जे शराब पीने पकड़ाइए ओकरा थानेमे ओहिठाम जुर्माना लऽ कऽ निराकरण कऽ देल जाय। तैँ जे है से जेलमे रूमके संख्या आओर बढ़बऽ पड़तै आ जे विधि व्यवस्था आओर गड़बड़ायल है ओहोके ठीक ठाक कराबऽ पड़तै। आब ई बात सुनिके एकटा विपक्षीके नेता बाजि उठल, केहन बात अहाँ कऽ रहल छी, राज्यमे शिक्षा व्यवस्था एकदम चरमरायल है, गुड़ गोबर भगा लेते पर किनको ध्यान नहि, अहाँ जेलके जे ठीक कराबऽके बात कऽ रहल छी। तऽ मुख्यमंत्री जी कहै छथि अहाँके बेसी दिमाग है, हमरा से बेसी दिमाग है की? बेसी दिमाग रहै तऽ अहाँके तऽ एहि कुर्सी पर अहाँ बैठल रहिती कि नहि? मुख्यमंत्री के है, हम के अहाँ? अच्छा अहीं सब बताउ तऽ एहिमे विपक्ष के पक्ष के सब नेता सब छी आ मीडिया वाला भाई सब सेहो, अहाँ सब में से क्या आदमी के स्कूल जाइके है? आब एहि बात पर सब गुम, केकरो स्कूल नहीं जाइके है। लेकिन हमरा तऽ सब पर ध्यान राखऽ पड़े है, अहू कात वाला पर ओहो कात वाला पर, क्या तऽ सबसे मिलकर रहलियै, सबसे मिलकर रहऽ पड़तै। तऽ स्कूल तऽ केकरो नहीं जाइके। जेल के व्यवस्था एहि दुआरे सुधरबबै छियै, पक्ष के नेता हो या विपक्ष के नेता हो या ओहि दल के हो या ओहि दल के हो, जेल जाइके नौबत पता नहीं कखन कहिया पक्ष या विपक्ष वाला के कखन कहिया चलि। एहि प्रसंग में मुख्यमंत्री आ राज्य के नाम हम नहीं बतेलियै एहि दुआरे कि ई चुटकुला लिख कऽ भेजने छथि दुबई से गोपाल पंडित जी, जे कि करमौली कलुआही के निवासी छथि, वर्तमान में दुबई में रहै छथि। तऽ ई अपना प्रसंग में कतहु जे से राज्य आ मुख्यमंत्री जी के नाम जिक्र नहीं केने, तैं हमरा तऽ किछु पता नहीं चलल कि कोन राज्य के बात है। जँ अहाँ सबके पता चलल हुए तऽ कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। तेनाही एकटा लड़का जे अपना पप्पा से पूछल कि पप्पा पप्पा बोलू जे सब पार्टी के झंडा तऽ अलग अलग रंग के रहे, अलग अलग प्रकार के रहे, लेकिन सब नेता के कपड़ा एके रंग के ले रहे, उज्जर उज्जर। ओकर पप्पा जवाब दैत बोल कि सब नेता के कपड़ा एके रंग एहि दुआरे रहे, ई बात एहि तरफ संकेत करे कि पार्टी चाहे कितनो बदल लिए ऊपर के कपड़ा आ अंदर के नियत नहीं बदल सकिए। तेनाही एकटा चोर पकड़ा गेलै मॉल में चोरी करैत, पुलिस के हवाले गेलै, पुलिस जे से ओकरा पकड़लक, डंटा उंटा मारलकै आ ओकरा पूछि रहल है तू चोरी कर किया गेलही मॉल में, आ ओहोमे चोरी केला तक केला, एके गो मॉल में तू 3 बेर किया गेलही? ई बात रिकॉर्ड बता रहल है कि सीसीटीवी कैमरा में कि 3 बेर तू एके गो मॉल में गेल छी। तऽ ओ चोर जवाब दे, सर एहिमे हमर किनको गलती नहीं, आधा गलती तऽ राज्य के प्रशासन के जे बेरोजगार हमरा रखने, आधा गलती हमरा कनिया के, ओ एहि दुआरे कि सब हमरा बियाह तऽ करा देलक लेकिन रोजगार अइ नहि जे हमरा जैसे कनिया के फरमाइश पूरा करबै। ओ हमरा कहै छल कि एगो ड्रेस नेने आउ, नया डिजाइन वाला ड्रेस लऽ कऽ आउ, ड्रेस लऽ कऽ आउ, हमरा लग पाइ नहि। दरअसल चोरी तऽ हम एके दिन केने रहियै, लेकिन एक दिन जे लेलियै ओ ड्रेस चोरा कऽ तऽ हमरा कनिया के ओकर कलरे पसंद नहीं एलै, तऽ दोसर दिन गेली बदलि कऽ लबै लए तऽ कलर बदलि कऽ लौलियै। आब कलर जे बदलि कऽ लौलियै तब साइजे नहि फिट बैठलै। तऽ तेसर दिन हम फिटिंग साइजके ड्रेस लाबऽ गेल छलियै। जी हाँ, तो सबसे पहले कहब कि वीडियो किछु नीक लागल है तो शेयर अवश्य करबै। एनाही अहाँ सब कमेंट कऽ कऽ देश विदेशसँ बतबैत रहू। अहाँके कमेंट जँ उत्कृष्ट हैत, सब कमेंट शामिल केनाइ संभव नहि, लेकिन अहाँके कमेंट जँ उत्कृष्ट हैत तऽ हमरा लागत कि नीक, तऽ हम जे से वीडियो के बीच में शामिल करऽ के प्रयास करब। आ हमरा संग बनल रहैके लेल एक बेर फेरसँ कहब, जँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहि केने छी तऽ अहाँ जे वीडियो देख रहल छी ओहि ऊपरमे लिखल हेतै पेज के नाम हमसब छी मिथिलावासी, ओकरा फॉलो कऽ दिअ। एनाही अपने सब हँसैत रहू, मुस्कुराइत रहू, दनदनाइत रहू। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।